है। दिन भरि जे घर दिन भरि जे छिछियाल फिरै छियै, ओकरा अंगना, ओकरा अंगना, ओकरा अंगना, से किया? कनि सब्जी हटिया पर जैतक आ लऽ अयतक तऽ नहि हेतै? आँय, नहि हेतै? घरमे सब्जी नहि छै से नहि फुराइय तऽ। कथी सब्जी नहि छै ये? तऽ हमरा कहबै तब ने लागि देबा। पहिले ये अबै छी हमरा पर हुड़कैते एकदमसँ। तऽ कथी कहली कहब? आँय, कोनो चीजके अहाँके अथी रहैय चाँक जे कुछो आनि कऽ देबै घरमे? अच्छा अच्छा, ओते भाषण नहि दे, कह कथी लेबही। घरमे कुछो तरकारी नहि छै। आब कहबै तऽ दालि बना लेबै, आओर कथी बनेबै? हम जो ने तऽ दाइले बना ली। हँ, की हेतै, जो ने। सब दिना दाइले बनेबै? दालि खाइत खाइत तऽ अथी भऽ गेलहुँ, मोन थाकि गेलहुँ। हमरा नहि नीक लगैए दालि। अच्छा, तऽ ला, कथी लेबही से कह। है, अहाँके दिमागमे की गोबर भरल यऽ? अहाँ अपना मोनसँ नहि लए सकै छियै तरकारी? लोग केना आनै छै तो? तऽ एगो काम करियौ। की? 2 किलो आलू नहि नहि लानि दियौ। है, अल्हू खाइत खाइत तऽ भोथ भए गेलियै हम। दिमाग नहि काम करै छै हमर अल्हुए खाइत खाइत, आ फेर अल्हुएके नाम लै छह? हँ। तऽ कथी लेबो, कह ने। जाउ ने, अहाँके जे नीक लागत ने से लऽ लेब। तऽ एगो काम करू। अच्छा, कदीमा लेबै? कदीमा? हे यौ, काल्हिए तऽ कदीमा खेने रहियै। कते कदीमा कदीमा करै छियै? हँ, से तऽ काल्हि हैं? खेने रहियै। तरकारी कदीमा रहै छै हमरा छज्जी पे, हम तोड़ि कऽ हम लऽ कऽ दै छियै, हम खाइ नहि छौ हन, आ एकरा कदीमा खेतै। तऽ कथी लेब, कहू ने। जाउ ने, अहाँ अपने मोनसँ लऽ लेब। जे अहाँके मोनमे अच्छा लगत से लऽ लेब, जे नीक लगत से लऽ लेब। सजमनि लए लियौ 1 किलो। ओहि डोढ़वालीके घर पर छलै हन सजमनि, ओहो बेचै छै, तऽ ओकरेसँ आनि लैतियै। धू, सजमनि सजमनि करैत रहै छी हर समय। तऽ सजमनि हम कहियो नहि खेलै छलहुँ हँ। नैहरामे तऽ आओर नहि खाइ छलहुँ। एतऽ आबै छै तऽ खाली सजमनि सजमनि भूकैत रहै छै। तऽ कथी लेबै, तऽ सेहो कह ने। जाउ ने, अहाँके जे नीक लगत से लऽ लेब। एतबो नहि दिमाग काम करै छै, सब चीज हम ही कहबै तो। परोड़ नहि दियौ? परोड़ परोड़ हम नहि खायब। ओहिमे बिया पुट पुट करैत रहै छै, बजैत रहै छै, हमरा नहि नीक लगै। दाँत मे केना केना लगैत रहैया। हँ, से तऽ होइ छै। जल्दी सोचू ने, जाय देखी। अगे तऽ आब तोरा परोड़ो नहि नीक लगै छौ, आलुओ नहि नीक लगै छौ, कदीमो नहि नीक लगै छौ। भिंडी आनि दियौ, रमझुंगनी रम। गई मैं गई, हे, अहाँके तऽ खरापे चीज आर नीक लगैया। आब लसर रमझुंगनी फसर करैत रहै छै रमझुंगनी, हमरा तऽ ओ आओर ने नीक लगैया। हँ, से तऽ लस लस करैत रहै छै। तो लसर फसर होइत रहै छै, बा। बाबू गो, तऽ कथी लेबै, कहू ने। अहीँके मोनसँ आनि दै छियै। जाउ ने जे अहाँके। जाउ ने, जे अहाँके नीक लगत ओ लऽ लेब। तखन तऽ हम कहै छियै, तखन तऽ कहै, जाउ ने जे अहाँके नीक लागत से, जाउ ने जे अहाँके नीक लागत से। ए, तऽ कथी कहू? हैं? घेरा लेबही? घेरा? घेरा मीठा मीठ मीठ लगै छै, हमरा नहि नीक लगैया घेरा। घेरा ओ कुछो नहि फुराइ छै। घेरा घेरा भुक्कै। आरो तोरी। तो। तऽ कचका केरा आनि दियौ एक हथा। हे, आइ एते मेहनत करबै के? एते काल छिलतै आ बनेतै ओकरा? हैं, करऽ पड़े तब ना बुझे मौगी के की जीवन छै। केला लगतै हमरा छील कऽ हम बनेतै घा अथी सँ फांसू लऽ के 1 घंटा लगतै। अरे तऽ कह ने, कथी लेबही, तू ही कह ने। कत्ता लऽ कऽ छिलियौ तब बनैयौ धोइयौ, कथी छियै हम देखी। अगे तऽ कथी लेबही सेहो कहबीही ने। हे यौ जाउ ने, जे अहाँके नीक लगत से लऽ लेब। एगो काम करियौ। कहै छियै। एगो काम करियौ। चारि गो काम करू, अहाँ जल्दी कहू। ई सनबरसा वाली से आधा किलो ओल ले लियौ। सनबरसा वाली अहाँ के लगैया से? आरो तोरी के हगै ओल छै ओकरा बारी में गई में गई तैं हम देखनो छलियौ काल्हि, फुसुर फुसुर बजै छलै। हे, की बात छियै से ओकरा से कहलियै बोल लै लए, की बात छियै गे? गई बाबू, गई बाबू, अच्छा छोड़ सनबरसा वाली से। हयै, कहीं ओकरा से अहाँके कुछो आब भाई मार देबो ओकरा हम, थुथरा थकै छौ। ओल के गप करैत तऽ कहीं ओकरा से कुछो, ओकरा से कुछो करै छी? ओकरा से कोरिया ही वाली से लेबही? है तो अहाँके उधार क्या देत? अहाँके के छी से? अरे बाप रे बाप, अगर उधार नहीं लेबै, पाइ देबही ना? पाइ बिना पाइये के जेबै हटिया? हाँ, तऽ ओकरे से किया लेबै? की बात छियै? अरे, अच्छा चल, ओकरा से नहीं लेबै, हम कोनो दोसरे गाम वाली से, जकरा नहीं चिन्हबै तेकरे से लेबै। ओ ले लेबही? वो तऽ कबकबा के लगै छै हमरा। हे, मन है कि हमरा कपार पर कथी लेबही से कह। कपारो पहिले फोड़ि ने लिअ, कथी ले रह देबै? कथी लेबही, कथी? हाँ, आब तऽ अहाँके कपार फोड़ैके दिन चलि आयल। हाँ, आ रोड पर जे घूमैत रहै छियै तखनी नहि फुराइत रहैया। हम कथी छियै बोली, कथी छियै? भरि दिना रहैया ओहि अङ्गना से अङ्गना जाइ छियै छिछियाइ ले, से किया हैं? ए, चुप रहबी, चुप रहबी? कथी लेबही से कहबी, बजबी? मुँह में कथी छौ, लड्डू? हे यौ, जाउ ने, जे अहाँके नीक लागत से लऽ लिअ। हे, बेसी जे बजबी तऽ गर्दी नहि हम देब। जे अहाँके नीक लागत से, जे अहाँके नीक लागत से। जाउ ने, अहाँके जे नीक लागत से लए ले। ओ बाप रे बाप, अगर सीम लेबही? सीम, सीम? सीम अहीं सब एक घंटा से छिलऽ पड़ै छै ओकरा। कथी लेबही तू कह, कह कथी लेबही, कथी? जाउ ने, अहाँके जे नीक लागत सएह लऽ ले। तोरो कुछो नीक लागैत हेतौ ने? तोरो कुछो नीक लागैत हेतौ ने? दियौ ने, अहाँके जे नीक लागत सएह लऽ लेब। यै, कते बजबै छियै तऽ? आब हे, आब जे छै से मोन होइ छै कि गर्दन हम पकड़ि कऽ तोड़ि देबो। कथी करबी छै? मारि देतै हमरा गे। खून कऽ देलक हन तखन से। खून हमरा करै छै कि अहाँके हम खून करै छी? अखन ककर गर्दन दबेने छलियै? अखन ककर हमरा दबेली कि अहाँके हम हँ, तऽ दबेने? कथी लेबी से बतबी ना, कथी लेबी? कुछो नहि लेबै, जाउ, जाउ ने, अहाँके जे नीक लगत से लऽ लेब। आरो बे। हे भगवान, हे छोड़ि दियौ, नहि कुछो लिअ, हम जाइ छी दालिए बना लेबै। दालि बनेबी? हँ, दालिए बना। दालि बड़ नीक लगै छौ आब? हँ, बड़ नीक लगै छै। तऽ जब दालि खवा गेल तऽ पूरा होल्ड का झंझारपुर के लौकी के चक्कर कथी लए लगा देली, बैगन से लऽ कऽ भिंडी तक का? जा तऽ सब दालि बढ़िया तऽ। अरे बाप रे बाप। नहीं नहीं, ये वाले तेरा जे है ना मेरा। की कहू अहाँ सबके, हमर दुख कोइ नहि बुझै छै। चलि, दर्शक बंधु नमस्कार। अहाँ सबके ई ए बी डी मैथिलीके छोट सन परिवार मिलके पारिवारिक कॉमेडी बना के अहाँ सबके सामने प्रस्तुत करै छी। अपने सब सपोर्ट नहि करै छी सरकार, हमरो सबके सपोर्ट करियौ जे इहो सन नीक नीक कॉमेडी अहाँ सबके देखा दी। जँ अहाँ सबके हमर कॉमेडी वीडियो नीक लागै हुए तऽ A V D Maithili channel subscribe जरूर कऽ दियौ, लाइक आ कमेंट सेहो जरूर कऽ दियौ। अहाँ सब सपोर्ट सबके करै छियै, हमरो कऽ दियौ। जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली।